24 घंटा तू आ बाक माल भी तो छाल के जांगे तोड़ देबो मोचाइ देबो। यहाँ राखी छ आना ना कहीं बकरी पटलू केल के ढढवा कहीं के ना थन। तू छाल जान मैले ढल फला तली, तू जान मैले ढल फला तली ढढवा छोला ले हाल बकला न थन ढल फल ढल वन जा जाखनु जाखी छ। ओए, कथी करै छै एहिठिना? जाखी त बकला केना केना उछलै छो न घात खदिनो कुछो जा। तू एहिठिना आबि कऽ बकरी पठू से बात करै छै, उछलत नहि तऽ कथी करतै? पागल आदमी, छोड़ि दे ने। ओ कते बढ़िया तऽ खाइत रहै, कथी लए बजै छी? मुलिया घुमा। मुँह कथी मना करै? छोड़ि दे। पाछे किया जाबो? हाँ बिया छै बोकाली देखाव छै। टूटि जेतै सिंह, छोड़ि दही ने। मुलिया घुमा दो छाल छगला के हम। बकरी पशु बुझै छै, बुझै छै बकलेल। हा हाँ टूटते ने ओकर आ तोरे फोड़ल को ने मुँह, तब बुझिए। तब हम लोग 5 जन लगा लेबै न, मुलिया घुमा देबो न। वाट दो साल बकली न तो। ए, कथी लग रहा ना करै छी? जाके नहि छ, हमला मारै छ। ओकरा लग में जाइ छी, कथी ले जे मारै छौ? तब कहलिए घास दे ले गेलिए तऽ मारै छ हमला। बकरी चरबै चरबै सब दिना बकरिए जकाँ सार बुद्धि भए गेलै तोरा। ए, पशुओ से लड़ै छी लोग। थाल बकला के न मुलिया हम घुमा के काटिए के थाल के फेंक देबो न। ओहिना 70,000 टाका दै छै। ए, ओहिना 70,000 टाका दै छै। तब हम ही चले न छियै न। आ तऽ चले नहि छी तऽ ओकरा मुड़ी के दिली घुमै छी तू? तऽ दाल खाली बाद में हमरा हलान करैत रहै छी। खेलाइ छै, जे पोसना रहै छै ने तकरा देख के खेलाइ छै। या एने या, एने या। बात बकला। कनिया देखै छी, खैर सठि गेल छै, बुझली? हाँ। दोकान पर जो, 5 किलो खैर लए लिअ। हाँ। आ चलि एलियै भैंस के जे छै से ओ आम जे छौ। हाँ। ओ सड़लहा आम सबटा के देखै छी, एकरा गुंडा में उसैन के दए दिए तब ने दूध सुरकबी। दूध सुरके बेर में तऽ पीछा पहलवान भए जाइ छी। भैंस के खैर गुंडा या माल ढा देबो। हाँ। देखै छी, चोकड़ो तोकड़ो ने छै जो खैर ने लिअ। हाँ। आम कोनो कहे नहीं है। अगर पार्वती के गछड़ी। हाँ। अनिया देखै छी, भैंस के कुट्टी सानी माल जाल के देने छै। एहि खेत एहि में दूध देते माल जाल, एहि में माल जाल दूध देतो क्या? राजू भाईजी के कहने छलै कुटी लगा देले, अब छागर। राजू भाईजी तऽ खसी से लड़े छलै। ओ सर केन गेलियै हमरा घर परिवार में लोग, आ तू बकरी बचा लए के बौआल फुरे छी। जाइ छलै ओकर माय लग दै ले ओकरा। दूध चाटे बेर में केहन लगै छौ। अच्छा, हम लगा दै छियै दे। हमरा तामस लागतो करे ना, सब चीज बेच देबा, चलि जाइत रहबो हम पंजाब। कथी लो तऽ खिसियाबै छै? हम अखन ते लगा दै छियै अखन। जो जल्दी कर, पागल धिया पुता से सबटा। देखै छी, घास आनि कऽ कखनी कहाँ राखि देलियै। देखै छी रजुआ रे, इहो तऽ चलि गेलै खैर आनै लए। ले। खैर ले तऽ रख। आ ई जे घास आनि कऽ जे तखनिए देलियै, तोरा कुटी नहि भेलो कटल मशीन चला कऽ? हमला कुटी काटल नहीं तो तो हाथ कट देते तो। कुटी काटै छै तऽ हाथ कटि जाइ छै। हे, एकरा एना कऽ चलबैत रहबही तऽ हाथ केना कटतै? एहिमे हाथ कटै वाला सिस्टम छै? वो में ने हाथ डाल थे ना कूदो थे या खाना के काटे हो। ऐ में देखो तो ने पकड़े वाला छे ने घुलबे वाला छे, हाथ काटते नहीं हो। तऽ एना कर, तू जे छै ने अनवारी में बंद भए जो, ओहिमे बैठल रह, ओहिमे तोरा खाना पीना दए आबो हेतौ। तब खाना के काटे ने वकला। सार। खाला घोर ना छो। माथा खराब भए कए के छोड़ि देने छै। मन नहीं है घर अंगना में रहे के। चाकू दे चाकू, खाली खा माल है जतो खोती काटे ले, खोती काटे ले, बाप का हलवा काटे न। चल जो हमरा बुझी नहीं तो काटो यहाँ खोती छोती बाल में दो ना बाक खाला तो ना खा दिमाग खाला कहीं खा। भैया, चल ने खाइ ले। बाक, हम भात नहीं खेब। जो थाल के भात के भात के खाली लाम लाल भैया हमरा 24 घंटा हल हल खत खत खलत रहै छै न थाल कथी के। कहि देलकौ से? दिल्ली दुनिया देश पंजाब लुधियाना हरियाणा भाग देबै न तब ठीक लगतो तोरल के न। अच्छा, ले ने, छोड़ि दे ने भैया, तऽ ओहिना कहिते रहै। खाली चल। खूटा बान्हल रहै तऽ हमरा उल्लू। धू धू गल के छोड़ देतो न तो कहैत रहै छै काम कर नहि कर दै तू छोली बेच हमरा अतऽ अथी मन हिम लागे आबै छी गा खाला आप छोली न हम छोड़ भात लगा दै छियै खाना लगा दै छियै आब खा मुँह लिअ या घुमा देबो छाल के चपल चपल करल आबै छी तू हमरा ला जखनु तखनु मुँह खराब लतनु मुँह घुमा देबो हम छाल के छोला हम हाँ।